नमस्कार प्रणाम मिथिला मातृभाषा मैथिलमे अहाँ सबके दिलसँ स्वागत यऽ। आउ ई दृश्य जे छै से लगमाके छी और लगमामे 16 तारीखके महायज्ञ समापन भेल, लेकिन किछु दृश्य रहि गेल छलै जे अहाँ सबके बीच एगो ई ट्रेडिशनल हमरा बड़ सुन्दर लागल यज्ञमे कि जेना हर एक सनातनी जेना रामायण भेल, गीता भेल, कोनो ने कोनो जगह लिखल रहै छै कि हर देवी देवताके सामनेमे महायज्ञ होइ छै। से चीज एतऽ देखलियै कि अनेको देवी देवताके सामनेमे यज्ञ समापन भेल। आओर ई किछु मेलाके दृश्य है खाय पीबैके। आओर ई जे छै से पहिले तऽ नहि पता चलल, लेकिन बादमे ओतऽ माताएँ सब छलखिन, हुनका सबसँ पुछलियनि। आओर ई राजा हरिश्चंद्रके ऊपर दर्शायल गेल छै जे कक्षा 6 या 5 में जे छै से हिंदी बुक में एगो कहानी छै राजा हरिश्चंद्र के ऊपर, और ओही के दृश्य। और शमशान घाट एक तरह से हिंदू रीति रिवाज, हिंदू संस्कृति में जे एगो शमशान घाट के दर्शायल गेलै हँ। और ई डोम छथि, हाँ, ओही सबके बीच ई सब चीज दर्शायल गेलै हँ। शमशान घाट में हिंदू रीति रिवाज से केना की होइ छै, और बहुत सुन्दर दृश्य। और एतऽ किछु माताएं छथि, हुनका से एहिके बारे में पुछलहुँ जहन हमरा नहि पता छलै। तऽ डोम छियै? हाँ। अच्छा। आ ओ हरिचंद के पत्नी छियै, बेटा छियै रोहित। ओ हरिश्चंद्र के पत्नी है, हुनकर बेटा रोहित। रोहित। और ई जे छै से श्मशान घाट छियै, श्मशान घाट। अच्छा, ई श्मशान घाट के बारे में दर्शायल गेल गेलै, सएह ने? देखै नहि छियै ओ जे लऽ जाइ अच्छा, मुर्दा। हाँ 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 श्मशान घाट। ओना ई हरिश्चंद्र छलखिन। हरिश्चंद्र ई छथिन हरिश्चंद्र, ई छथिन हुनकर पत्नी छनि, बेटा छनि और ई बच्चा सब। डोमा हाथे जे बिक गेलै, नहि बुझलियै? अच्छा, डोमा हाथे जे बिकल छै। नहि, कहानी बुझल यऽ, बचपन में सुनने छियै। हाँ, अच्छा अच्छा अच्छा। अथी भेलै तऽ नहि, तऽ उएह छियै। नीक लागैया ई पूरा दृश्य? नीक नहि लगतै? बढ़िया लागि रहल यऽ ने? आँ, चलू बढ़िया, सनातन के लेल, संस्कृत के लेल बढ़िया चलि रहल छै। एते तऽ नहि बुझल यऽ सबके बारे में, किछु किछु एगो बढ़िया छै माहौल। जैसे वहाँ कहलखिन हँ मैम सब जे अम्मा सब, सॉरी, माता रानी, जे जेना हरिश्चंद्र के बारे में दर्शायल गेल छै, एहिना अनेको जे छै से देवी देवता के बारे में दर्शायल गेल छै। और देख सकै छियै, ई चीज बड़ा सुन्दर लागि रहल छै। यज्ञ भऽ रहल यऽ सनातन के, और एतऽ जे छै से फर्स्ट क्लास बहुत नीक लागल हमरा। सनातन के और संस्कृत के लेल जे चलि, हम मिथिला ब्राह्मण छी और हमरा सबके शुरूसँ बचपनसँ संस्कृत के बारे में दर्शायल गेलै हँ। देखियौ, ई जे छै से बचपनमे देखै छलियै एहिना छोट मोट सामान सबके, से कते सुन्दर लागि रहल छै, छोट मोटिया सामान सब। और एतऽ एलहुँ तऽ देखलियनि सबके परिक्रमा करैत, और हमरो मन भेल और हमहूँ जे छै से एही लाइनके साथ लागि गेलहुँ परिक्रमामे। और किछु वीडियो छोड़ि रहल छी, देखियौ और प्यार दियौ एहि चैनलके।